जब से हुई है शादी आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है उसको निभा रहा हूँ। हो जब से हुई है शादी आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है उसको निभा रहा हूँ। बाबा पाइ गेलियो दादा, कहिया तक ले हमको करम करे पड़ते। ससुराल में आबि कऽ जे है से खाना पीना, बर बिछौना, माल जाल, घास भूसा। ए, कथी फुसुर फुसुर बाजै छियै? खाना पाकल? नहि, कनिका कसर है। तनी कसर है तो तुरंत के तुरंत कसर के मेटा आ ई कपड़ा लू और भौजी वाला कपड़ा जाओ खींचू गो लू लू ना। ये सुनू ना। कथी? अहाँ तऽ हमर घर वाले छी, ओ सब तऽ मानि लू सरोजनी भेलै, तऽ कम से कम अहूँ हमरा घर वाला जकाँ तऽ मानू। सबसे पहिले ई कहू, अहाँ छियै कतऽ, रहै छी ककरा घर में से कहू। हम अपना ससुर जी के घर में। तऽ जब ससुर के घर में रहै छी तऽ ससुर के काम करऽ पड़तै कि नहि करऽ पड़तै? तऽ ससुर मरि गेल है। जानै छी हमर भैया एहिठाम एहिजा नहि है, तऽ अहाँके बेटा बनके काम करऽ पड़तै कि नहि करऽ पड़तै से कहू तऽ मानि कऽ चलू। नहि, तऽ हम तऽ बेटे बन के काम करै छी, कथी हम तऽ नौकर बन के काम करै छी। हमरा तऽ पते नहि चले कि हम गई घर के मेहमान छी कि नौकर छी। हमरा से बेसी इज्जत तऽ देखै छी नौकर के होइत रहै छै। एते जे इज्जत जे भेट गेल ना वही में संतुष्टि रहो, बेसी मुंह नहीं चलाओ, बुझली कि नहीं? नहीं तो जवान कैची लेके ना ना का काट देव। जाओ पहले कपड़ा खींचू गो। भाजी भाजी। अरे बा रे, घर वाले ही की कसाई हो बाबू, कजी कैची जका जमान काट देव, उमर सरोजनी जे कहै छी कपड़ा जका फाड़ देव। गे मौगी, गे मौगी, गे मौगी, तोरे चलते भौजी हमरा कपड़ा खिंचबैया। गे मौगी, तोरे चलते भौजी। अरे ई खींचो। बार बार करै छै तऽ काम करै रहबै ने, कैसे बार बार केना करैत रहै छै तऽ। ओ बाबू, ओ बाबू, दादा हो दादा, घर वाली तऽ घर वाली सरोजनियो कम नहीं हो दादा। घर वाली के कपड़ा खींचे में तो ओते नहीं बुझाइया, सरोजनी के कपड़ा खींचे में जे महकै छै रे दादा। उफ, एते काम करबै छै, एक रति न दया लगै छै ना हमरा सरोजनी के ना हमरा घर वाली के। जे थाकल पिरायल होती कुछ पैसा दऽ दै छै जे ऐसे कुछ नाश्ता पानी करते। जतऽ से अबै छी ततऽ से काम काम काम, ई करू ऊ करू, एतऽ जाउ ओतऽ जाउ, तरकारी बनाउ, भात पसाउ, खाना दिउ, बर्तन मजू, रौ बा, जेना हम मशीन रहियै। गे मौगी, तोहरे चलते भौजी तोहर कपड़ा खिंचबै छौ। कतऽ जाइ छी? सुनू, झोरा लिअ। अहाँ जतऽ कहली ओते के तैयारी भेली हम। बाजार जाउ, 2 किलो कोबी आ 3 किलो आलू, सब चीज लेने आयब। 2 किलो कोबी आ 3 किलो आलू। हाँ, आ जे पैसा बढ़तै ओहिके पालक साग। जे उ बढ़ती तऽ पालक साग। हाँ, सब चीज लऽ के आउ तुरंत के तुरंत, खाना बनबा के छै ने राति के। कनिका बड खर्चा दऽ ने। कथी ला? घर में खाना भेटै छै, पीना भेटै छै, तऽ कथी लागी खर्चा चाही? नाश्ता पानी। नाश्ता पानी की? चलू जाओ। ई अहाँ से नहीं आए भौजी? हाँ। ओकरा कहाँ दुन पैसा दिए, उहे दारू तारू खाइ पिए लागी पैसा मांगे छले। नहि, एको टका दै के नहि छै ओकरा, काम खराब मारे मार के ओकरा से। ओहो ने हम काम करै छी, हम नहीं चाहे छी। की भौजी करतै पैसा? घर में खाना खेबे करतै, सब चीज खेबे करतै, पैसा लगो की? भौजी, हम नहीं दिलियै पैसा। हाँ बाबा, नीक केलियै जो नहि देलियै अहाँ से। भौजी, हम नहीं चाहे छी जे हमर घरवाला कोनो नशा नशेरी के लत में पड़े। हम बहुते देखै छी आदमी सबके घर बर्बाद होइत। हम नहीं चाहे छी जे हमर घर बर्बाद भेल, वही दुआरे ओकरा ओते शासन करै छी भौजी। करना रहो, ओहिना दै के नहि छै। ठीक है भौजी, चलू आइ जा अथी कॉलेज। यौ, अहाँ जे है से एते केना बर्दाश्त करै छी? हमरा तऽ कुछ समझेमे नहि अबैया। छोड़ू ने, केना बर्दाश्त करै छी से हम की कहू। हम तऽ घर जमैया भऽ के जे पछताइ छी जे है से हम खाली अपन ससुरके वचन पूरा करै छी। बुढ़बा मरैके तऽ मरि गेलै, लेकिन ओ अपन दुख हमरा जे है से धऽ देलकै। मेन बात की है, अहाँ तऽ जानबे करै छियै, हमर ससुरो रहै जमैया आ उ रहै क्रिया खेने कि हम अपना दमादोके जे है से घर जमैया बनबै। ओकरे कर्मके फल जे है से हमरा भोगे पड़ैया। जेना अहाँ सब बर्दाश्त करै छियै, हमरा आओर होते नहि होते बर्दाश्त कर। बाप रे, केना अहाँ बर्दाश्त करै छी? है, आइए बैठू, आइए बैठू ना, लिअ बैठू। केना बर्दाश्त हम कर? अहाँके कहब जे अहाँ एते बर्दाश्त कऽ के नहि रहू, बुझलियै? कुछ अपनो अथी करब ने। कथी करू अपने? कथी कहै छी करे अहाँ के? डेरा कऽ रहै छी, ताहि दुआरे अहाँके एते चपैया। से बात नहीं, हमर सरोजनियो ओहने, हमर घरो वाली ओहने, एनी टाइम हवलदार जकाँ जे है से पूरे जेना बुझाइ छै कि बंदूक के नोक जे है से चलि रहल है, ओना जे है से रही क्राम क्राम करीत। आ हम घर जे मैया आदमी, खाना हम ही बनाबै छी, सारा चीज घर के काज काम, बहरा के काज काम हम ही करै छी, आ 2 गो रुपैआ फालतू हमरा जे है से न दैया हमर न परिवार न हमर घरवाली। मेन तऽ वएह है कि अहाँके परिवार जे है से अहाँके सपोर्ट में हेबे ने है। अपन आदमी सपोर्ट में रहे तब ने कुछ आदमी करे है। देखियौ ओहो तऽ ना। अहाँके सपोर्ट नहीं करैया। 200 रुपैआ देलकै आ कोबी पालक के साग आलू कहल कि लऽ के आबे के, आ एको गो रुपैआ फालतू नहीं देलकै। आ मंगलियै कि 10 गो रुपैआ दू, 10 गो रुपैआ सीधे झरक के मानै छी हम केने होतो ना। बुझलियै? एहन एहन दुख के हम सामना कर रहल छी। अभी बर्दाश्त न होइए, देह हाथ दुखाइत रहे, देह हाथ पिराइत रहैए। चाहै छी कभी काल जे है से भऽ जाए उधारी जे है से। देखियौ, अहाँ रहबे कली ओहिया, कहली चलू रस्ते पर, लियौ जे है से। गिलास लो ने छै कि नहि? हाँ। वएह मानि लिअ कि अहाँके तकलीफ देख कऽ जे है ने हमरा बर्दाश्त नहि होइत रहैए। लियौ, बनाउ बनाउ, बड़ लेट होती, फेनो घरे जे है से कामो करे पड़तै, हमरे करे पड़ै छै ने सब काम। हँ तऽ से कोनो हम नहि देखै छी। जल्दी करू, अहाँ बड़ लेट करै छी। एते कहियौ, एते बढ़िआँ टांग हाथ है तब जे है से एते अस्थिर आदमी छियै। हमरा एते काम करब तऽ अहाँ फैटे जायब। नहि नहि, हम पहिले अहाँके कहली कि हमरा होते बर्दाश्त नहि होते। होइबो, लिउ उठाउ चेस। बाप रे है। बड़ी करगर है देने आई। ओरिजिनल देने गजब गजब है ना, मारने वाला है। आओ गाओ, आओ गाओ, मन ज्ञान करैया। हाँ मिला साँझ भऽ गेलै, तरकारी के हमरा काटे पड़ै, तरकारी बनबै। चल बस, फेंक फेंक। फेंक दिअ, हम राखि दै छी, हम पी लेबै। गिलास फेंक ला ला। बाय। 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 हाँ। क्या? तू बाजार पर कथी करल होगा, दारू पीना होगा, कथी खेल होगा, सब देखो, याद रिकॉर्ड कर लीजिएगा। हैं? मन बजा के देखेबो। कहीं कर है? देखो यार। रे बा, अरे ई तऽ हम, ई हम छियै। हां, तू छ कथी कर छल? दारू पियै छै। हां, अब ल जाके देखेबो तोहर ससुराल में। हौ, गोर लागै छै हौ। 10,000 रुपया धरा, नहीं तो देखा देबो। हौ भाई, 10,000 रुपया आइ तक ला हम मुँहो नहि देखलियै 10,000 रुपया के। अब तू हमरा कैला मन करे ई सब, ई सब उड़ा दे। हमरा सब ससुराल में ई सब बात नहीं, हमरा बड़ दासा करते के। ई अब तोहर समस्या है, तू कतौ से लाबो, चोरी कर चाहे कुछ कर, लेकिन हमरा 10,000 रुपया चाहिए तो मात्र डिलीट होता वीडियो, नहीं तो देखा देबो। हाँ, गोर लागै छै, डिलीट कर दे हौ बा। बोला के बात नहीं है, तू ये 10,000 रुपया दो हमरा, उड़ा देबो वीडियो। अब हाँ, अब आओ, हाँ लंबा मतलब, हाँ लंबो, हाँ हाँ, गोर लगै छै हौ बा हौ। अरे बा, ए सीढ़ी जगह आदमी हमरा केना ब्लैकमेल करे दादा, दिमाग खराब होइए साला। कतऽ से उ ब्लैकमेलर जे है से हमरा चोरा चोरा के जे है से मोबाइल में रिकॉर्ड कर लेलकै। कतऽ ओहो नहि आबै छै, एते देर ओकरा हम कहली आउ। आ यार, बस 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 बस। की कथी हाँ भेलै? तरीका छोड़ू ने यार, हम पूरे परेशानी में छी। आ की आब पैसा हमरा बुझाइए हमरा बहुत बड़का की कहू दशा लिखल। हमरा कहबै तब ने हम बुझब, हमरा की करऽ पड़तै? यौ हम जे घर से बाहर जाइ छी, नाश्ता खाइ छी, दारू पियै छी, जे कुछ भी करै छी, एगो आदमी है चोर, ब्लैकमेलर जकरा कहै छै अपना सबके भाषामे, जे है से चोरो ओकरा कहै छै। उ रिकॉर्ड कऽ लेने है। उ कहलकै कि तू हमरा 10,000 रुपैआ दे आ नहीं तऽ ई वीडियो तोरा हम ससुरारिमे पठा देबो। आ जब ससुरारिमे जे उ वीडियो देख लेतै तऽ हमरा की हाल होतै अहाँ समझ सकै छियै। नहि, उ गप आ उ छलै के यौ? यौ हम नहि चिन्हलियै, हम बहुत परेशानी छी। कैला यहाँ हमरा जे है से कोनो बुद्धि लगाउ ने यौ, की करू यौ? हँ कहू ने। एगो हमरा बुद्धि लागल, अहाँके हेल्प चाही हमरा, प्लीज हम गोर लगै छी। हँ, अहाँ खातिर हमरा जे करऽ पड़तै हम तैयारी छी। अहाँके किछु नहि करे पड़त, सिर्फ 5 मिनट के काम है। तऽ की करऽ पड़तै 5 मिनट? प्लीज। हम करे लए तैयारी छी, अहाँ कहू। आय। हँ। सिर्फ हमरा ससुर के घर में, हमर सरोजनी सबके जे घर में, 5 मिनट में अहाँके सारा काम भते, सिर्फ चोरी करे ऐ, पड़तै। चोरी? जी। ना, हमरा बुते उ चीज नहि होइत। प्लीज। नहि नहि। हमर बात सुनू, अहाँके किछु नहि हैत। अहाँके हमरा अहाँके प्लानिंग है, हम गेट खुजले छोड़ि देबै, अहाँ घुसब, सारा सामान लऽ लेबै, पैसा कौड़ी जे है से लऽ लेबै, तकर बाद जे हम ओहि ब्लैकमेलरके दऽ देबै आ जे बाद बाकी बेसी पैसा रहतै 50-50। हमरो नहि सोहाइए ससुरारि, नौकर बना के रखने है, प्लीज मान जाओ। लेकिन हमरा कलेजा नहि काम हम करे चोरी में। हम साथ देब अहाँके, कोई न कुछ जनतै, कोई नहीं कुछ जनतै, प्लीज। लिए तऽ की करबै आब, अहाँके खातिर हमरा जे जे करऽ पड़तै से तऽ हम करबै। प्लीज प्लीज। है अब बात तऽ मिलले है ने यौ, हम गेट खुजले छोड़ि देबै, सारा सामान हम अहाँके दे, अब नहि देख लेबै, सीधे झोरामे पैक करब पार। लिअ। आँय। हम तैयारी छी। एना करू, अहाँके कहि दै छी प्लान, ठीक है? हाँ। ल केना कऽ के जे है से घरमे सब है, टाइमो भऽ गेलै, कोन हिसाब लगाउ चीज। हाँ आइडिया होतै। हाँ ये नहि सुनै छियै? कथी हल्ला बाप रे करै बाप, जुलुम भऽ गेलै। छी? कथी भेलै? जुलुम भऽ गेलै। जुलुम कथी भेलै? अरे खेत से जे हम अबैत रहली ने, भोरे भोरे जे अहाँ खेते पठेलियै गुआ लऽ के, आ खेत से जे अबैत रहलियै, अहाँके जे काका है ओ मरि गेल। काना रहत है, अहाँ जइयौ जल्दी। मरि गेलै? हाँ मरि गेलै, जल्दी जइयौ। आ घड़ी रहू, तुरंत के तुरंत जा चल देखी के दिया केना मरि गेलै। हाँ जाओ जाओ जाओ, अब कोई नहीं, पेट के खुजले छोड़ दै छियै। कहने चलिए ओकरा के आवे के चलती, अभी कोई नहीं, बहाना से हम निकले थे। अरे यार यार चोर छे तू, कैला डराइ छे तू? हट यार, अबे कोई नहीं, पठा देलिए कोनो बहाना से। हम लजिया। हाँ अरे बात भेलै लक जो ना एकरा बेच के जे है से ओकर दऽ देबै ब्लैकमेलर के, जे है से अपना सबके आधा आधा के बात भेलै। जो जो चोर हमरा घर तो साला के कहैत रहियै कि हमरा बुते ई काम सब नहि होतै कयल हैं। एक तऽ जिंदगीमे कहियो केने नहि छलियै आ जाकऽ पहिला दिन केलियै, ढंग से जे मुँह कान फोड़बा कऽ चलि एलियै। बाबू गर्दन तरदन सब तोड़ि दहु बाप। हमरा देह जा आबि गेल छियै। हाँ। एना करू, जाइ छी, जल्दी जल्दी सामान निकालू। जल्दी जल्दी कथी तऽ दू? अरे सामान निकालू ना, बहाना नहीं बना लो, सामान बेचे पड़ते फेनु, नहीं तो ओकरा जे नहीं देबै पाइ तऽ जाइ छै हमरा घरे वीडियो देखा देतै, बात बुझ ना। तऽ हमरा कोन सामान हाथ लगतै तब ने हम देब। हम तऽ उनते एहने काम करै छी अहाँके सर्विस। हम अपना हाथ से ताला खोल के बक्सा निकाल के सब सामान देली अहाँके हाथ में, हमरा अहाँ उल्लू समझी? जल्दी लाओ ना, मजाक नहीं करू ना। हमरा अहाँके तऽ भेंटो घाट नहि है, हमरा तऽ देखू अहाँ हमरा टेम्परेचर नहीं चढ़ाउ, हम अहाँके मंगलसूत्र पैसा गहना गुड़िया सब जे है से देलियै। बात बुझू ना, बात यौ बुझू ना यौ। कखनी हमरा देलियै तऽ हम तऽ अहाँके देखबो नहि केलियै। हम तऽ देह सौंसे देह हाथ देह से छुटि लगा के सोचू पहलवान है वो। बाप रे बाप। यहाँ सनक गेल छी कि हम अपना हाथ से ताला खोल के देलियै। अहाँ कहै छी नहीं, अहाँ और कहलियै कि हम सनी छी कि अहाँ छी सनी के? अरे यहाँ छी सनकल। अहाँ की और कहलियै कि हाँ हम सामान लके जाओ, तऽ हम कहलियै हाँ हाँ जाओ, कहलियै नहीं। यो सपना तऽ अपना राति में देखलियै। ओ सपना तऽ यहाँ देखै छी जगले जगले। बात बुझू ना, लेट नहीं करू ना, ओना दऽ देते ओ देखा देते। बात बुझू, गोर लगै छी। 10,000 अहाँ बेसिए से लेब, लेकिन जल्दी करू, जल्दी लाउ, सामान सब लाउ ना। बात बुझू ना। यो कथी कहू के माय मर जाए, बाप मर जाए, पूरा खानदान मर जाए, यो हम कुछो लगलियै। रुक रुक। कथी कहलियै? बाप मर जाए, मतारी मर जाए, पूरा खानदान मर जाए, हम कुछो लगलियै। यो सही में यहाँ जाइ से? यो सही में कहै छी। यो सुनू हमर गप, सुनू। आब हमरा घर में खाएर ला हम बुझै छियै। सुनू ने हमर गप। प्लान बनेलियै, अहाँके हम चोर बनेलियै। हम गेट खोललियै, गहना गुड़िया पैसा सब देली। अहाँ माय के बाबू के क्रिया खाइ छी। आब हमरा विश्वास भऽ गेल कि दोसर चोर सार अहूँ से बड़का चोर चोरी कऽ के चलि गेलै। तब चोरी के एना करू, अहाँ टेंशन नहि लिअ, बुझलियै? आब हमरा जे छै मतलब घरे से दिअ पड़तै। 10,000 रुपया मंगिया। हाँ, 10 हमरा हजार। घरे से हम 10,000 रुपया दै छी, ओकरा दऽ दियौ। होतै। बड़ बड़ बहुते बड़का शुक्रिया अहाँके, बहुते बहुत धन्यवाद। हमरा 10,000 रुपया देब ने तऽ हम घर से निकाला होइके पैसा। तऽ सुनू ने, एक घंटा बाद है ने, अहाँ चौक पर हमरा मिलू, हम घर से पैसा लेने अबै छी। होते होते जाउ।